सबके धिया पुता पढ़ल लिखल जाइ है, लेकिन हमर बेटा भैंस के दूर भऽ गेलै। आँय, बाप तऽ एक बकरी चरबै है, बेटो बुझा बकरिए चरेतै। देखै छा, कहै छी तऽ हमरे से मुँह लगा ले है, कनिको पढ़ जाय लए मानबे नहि करे है के। आँय, जाइ छी कहै छी मनसा के, जेहने अपने बकरी चरबै तेहने बेटो सब बुझा बकरिए चरबैते। ये की करै छी आइ? देखै नहि छै बकरी चरबै छियै? देखै तऽ छी, बढ़िया है, अहूँ बकरिए चरबा चराओ आ बेटो सब बकरिए चरबे आब। कि हम बेटा से क्या बकरी चरबेबे? कि पढ़ेबै कि बेटा से बकरी चरबेबै? बड़का पढ़ुआ विद्यार्थी आयल गए अहाँके बेटा, नहि नहि जाइ है पढ़ै ले। आ देखियौ ने, अंगना में जे हम कुछो कहै छी तऽ हमरे से लड़ैया। ओ नहि जाइया पढ़ै ले? नहि। तऽ अहाँ तऽ सुनै नहि है। हमरे जवाब दे, हम उल्टे मुँहे लागल तऽ हम बाप कथी रे करियै? बाप, ओकरा पीछे भैया हम कते मेहनत करै छी पढ़ाई पीछे, आ से नहि जाइ छै छोड़ा। नहि जाइए, चल जा, जाके कहियौ। चल तऽ ओहने ओकरा तऽ उघारे भैया पुघारे- पाती पाती हम दागि देबै। उघारे पुघारे छोड़बै हम हमरा या थोड़े। कुछो जे कहै छै तऽ हमरा भरि दिन ओकरा हम बुआ देबै गाछी वृक्ष मे। हाँ, छोड़ा सब पढ़ल लिखल साथे। नहि जेतै, आ भरि दिन गोली गोली खेलतै, कबड्डी कबड्डी खेलै जेतै गाछी वृक्षी मे। ओकरा तऽ हम पाती पाती दागि देबै, हम छोड़बै। बहसा के रखने पाती पाती के। हम बसे ने छियै। नहि। हरदम रहै छियै अहाँ अगना मे। हम बहसे हरदम पाइ मांगे तऽ तुरंत दऽ दै छली। ओ मंजुलिया गे, कहाँ जा गे? गे कहलिए कि आना लताम गाछी में मिले छी अपना दुनू गोला। आय नहीं अभी बुझी गे। गे केहन भऽ गेलै? आय स्कूल में तोला रंग बिरंग के चीज सब खिबै चलियो छे, बिछैल गेली। आ न मंजुलिया, तोला छे हो। अरे तोरी के। हाँ। राजा निकल चल रे। देखै छियै, देखै छियै। फोन से बतियाइ छै रे, फोन से। कका से बतियाइ छियै बाबू? कका से बतियाइ छियै? बाबू बाबू, ककरा से बतियाइ छियै? के छलाउ? के छौ? के छलौ? के छलौ? बजन बजन, के क्या मोबाइल क्या देलियै अहाँ? अरे घर में रखल लल, हम की करियै? बाप रे बाप। आ देखै छियै घरे पुघर, देखै छियै, देखै छियै। घरे क्या छियै? फेर बाबू तू कोने चल रे पढ़ै ला देले? नहीं देबे। क्या नहीं पढ़ी तू? क्या नहीं बुआ, पढ़ी? नहि जेतै। नहि। हमरा जतबे बकरी चरबी गे, नाम कोना नाम पढ़ि लिख के किछु बन ने, किछु बन ने, किछु बन ने रे, बन ने। स्कूल बंद है। कतऽ बंद छै रे? स्कूल बंद है। स्कूल ना बंद छै, कोचिंग कोचिंग बंद तो रे है ना? कोचिंग तो ने, कोचिंग। आँय? कोचिंग। नहीं नहीं जा। जबिया, नहीं नहीं जबिया। पढ़े। नहीं जब तक बांध के पुटवा सका अरे तक। नहीं जबिया, ई कपड़ा खोल के कथी है? कथी कपड़ा बाप रे खोल रे? बाप। हाँ, कपड़ा पहन के पहनबी? नहीं पहना। नहीं पहन। गर्मी लागे। गर्मी लागे छै, गर्मी। तऽ गर्मी लगा दे। नहीं पहना। चल तोरा ओते मारि छियै बुआइ तोरा। गजे। चल ने तू आई। नहीं। चल, नहीं। छोड़े चुका। सगर के कनि छोड़ कम देबो। छुआ, नेप कनि कम छुआ, की बात है, कनि कम। नहीं तऽ भुखले रखब, ये खा अलग देबो है। तोरा हम तोरा। फोन पर बात करला बड़ बुझैया। अरे आ बाप पढ़े रे लिखला बाप, नहि कभी बुझैया। गो छै से भाई के फोन से बतियाइ छै। फोन कपड़ा पहिन के मुंह तो मारू भाई के सगर के तरफ। मल बाल देते बने गल में। आ भरि दिन गोली गोली खेलतै, गोली गोली। रह चुपचाप। सब की अहाँ मोबाइल दऽ दऽ के ओकरा अथी कऽ देलियै। नहीं जेबे। तू नहि जेबही? सब के नहि जेबही? नहीं जेबे। चूल पकड़ के दाबि देबो हम सीधे। बाप के आलू चाल तोलो माल देबो चला। सब ई बतबी रे तू, ई बतबी रे। मैं ई बतबी तू। हम ले ते ता जाने चला। तू तऽ पढ़ै से गेले रे। नहीं। गाछी वृक्षी जा जाके छोड़ा सबके साथे जाके बजाल देबा मुलिया बने। फिर ई बजली त अरे बतबी, अरे बतबी तू, सीधा उखाड़ देबो। न बस हम ले ते ता जा चल माल बोतला हम। फिर चल बात। बाप रे बाप, हम गमे गया। और बतबी। गमे गया। जा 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 जा, हम मारबे के लिए मारै छी आब। ई में हमरा कॉपी। हमरा गाड़ि दैये। आ जो चुपचाप पढ़ जो, जो पढ़ गा। बाप के गाड़ि देबही? बाप के देबही गाड़ि? नहीं। तो जो जो पढ़ के आएगा। आ ये मारो मेरे के दाग देबो हम, छोरा का दाग देबो, पिछी फोड़ देबो ये मोर के ले। तो चुपचाप पढ़ जो, पढ़ के घर या। नहीं जेबे, जेबे निकल बे चाला के जा जे के लिए ला। बेसी बुझे कह तऽ कते बदमाश है के। आँय, एहन कहूँ बाल बच्चा भेल ग? हम चाहै छी पढ़ि लिख कऽ कुछो बने, लेकिन नहि, बाप जी का बकरिए जेना चरैता। राम हरे राम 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 हरे हरे। ओह छाला के आए स्कूलो जाए के नहीं मन कले यार। कलू तो कलू की हाँ ऐ दिया नहीं तो चाची के घर में कोई हेबो नहीं, अकेले चाची छी। एना कले छी टाइम पास हतै कले छियै, आ जखन स्कूल से छुट्टी भऽ जेतै तखन चलि जेबै अपना घर। हँ, ठीक लगतै तब बुझतै हमर माय कि पहिलके हमर बेटा आयल। बढ़िआँ लगतै। चला लै छी, चला। चाची हे। ए चुना लाल बौआ। हँ, कल की करै छियै ये? खाना बना रहल छियै। खाना बनबै छियै? हँ। अरे चाची। हँ, कहू ने बौआ। कुछो देखबो नहि करै छियै, कहाँ कुछो के छुलछाल देखै छी। कथी छै से? अरे सत्यनारायण भगवान के पूजा नहीं है अहाँके? के कहलक है? कि नहीं तऽ? हे, हमरा माय कहलकै जे आइ चाची ओतऽ सत्यनारायण भगवान के पूजा है। बस झूठे, हमरा ओतऽ कोनो पूजा तूजा नहि छै आइ। देखियौ बौआ, अहाँके पप्पा बहुत गरीब आदमी छै, दिन राति मेहनत मजदूरी करै छै तऽ दूटा पाइ बचा कऽ अहाँके पढ़ाबऽ लए पैसा जोड़ै छै। पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दियौ, एना नहि करू अहाँ। ए, हम तऽ 6 दिन जाइ छियै, 30 दिन स्कूल जाइ छियै, हम कहाँ कहियो लापरवाही केलहुँ? आइ तऽ हमरा कहलकै माय छै सत्यनारायण भगवान के लाल फुलबाड़ी अंगना में पूजा छै, जो ते हम एलहुँ हन। अरे झूठे कहलै छै, देखै छी हम खाना बनाबै छी, अहाँ झूठ झूठ बाजि कऽ अबै छी। ओह, तब तऽ बेकाले हम लिख गेलहुँ नहि चाची? तऽ बढ़िआँ जाउ, कहि पढ़ू स्कूल लिखू चलि गऽ। जेतै। कहलहुँ चाची। हँ। ई चौकी तऽ खाली छै, खाली छै। हँ, खालिए छै तऽ की विचार? कहलहुँ कनि आराम कऽ लू। आराम किया? घर दुआरि नहि है जे तऽ आराम करब? देखियौ चाची, बात ई छलै कि हमरा ओतऽ छल कुटुम सब बहुते आयल है। अच्छा। ताहि दुआरे सोचलियै चाची कि अहाँके तऽ चौकी खालिए या, आराम कऽ लू। ठीक छै, की करबै तऽ कऽ लिअ तऽ। हँ हँ। खाली आराम आरामे कऽ लै करू। छी। बढ़िआँ लगतै, चौकी पर आराम छै पड़लो होइ छी। हँ, आ जखन घर जाइके बेली रहतै तऽ चलि जेबै 4 बजेमे, 4 बजेमे छुट्टी भऽ जाइ इसकुलमे आ तब जेबै अङ्गना तऽ कहतै माय हमर पढ़ि के एलै, टाइमो पास भऽ जायत आ चाचियो ने बुझलै। ओ नीक लागत। दाय गे दाय, थाकि गेलहुँ खाना बनबैत बनबैत, आब आराम कऽ लै छी कनि। आराम करे गेलै चाची। हैं तोली बनी, बढ़िआँ मौका छी। जखन ते छालाके नींद पलतै, आँखि लगलै, तखन ते छालाके किछु ने किछु गायब करबै हम आइ। बढ़िआँ लगतै, खर्चा पानी तऽ कमसँ कम निकलि जेतै। ओ देखै छियै, देखै छुटलै कि नहि। चाची छूतल छै, अब मजा अयतै। आँय, पायल बला छुंदल पहिनने छै, किया ने एकले चलायल जाय? ठीक लगतै पायल के। चल चलबै छी। ये अब चल, अब दालू छिकलियत के खर्चा निकल गेले, अब भाग जाए तो छे। गे दाइ, गे दाइ, कोटा जायके छै हमरा, अंगूठा लिंक करबै छै। पैसो जे छै जेबिए मे राखि लै छी। ये भौजी। की? के? है है। और जो भौजी बढ़िया। लागब हम अहाँके यौ, जे अहाँ हमरा भौजी कहै छियै। कहू तऽ, आइ काल्हि के बच्चा सब जे छै चाची के कहै छै भौजी, शरम होइया? बुझा कहै नहि कर बल कहो चाची तक के केला पे ताकि एहन छुंदल अहाँ लबै, अहाँके हम चाची कहलब तऽ कते बड़का बेइज्जती हैत अहाँके। ओ, आँय। एहन कि हम सुन्दर लागै आ छियै? सुनू ना, बैठू ना, बैठू ना। कहलू छै ठीक है हैं? फेर अहाँ शरारत कऽ रहली हन चचा के, से कहबै अहाँ? एँ, छोड़ू अहाँके ना। चचा लागत ना? अरे चचा लागे छै कोई लागे, अरे तोरी के आ तऽ आई बल अछमात लागे छी ये भौजी। जा चाची। हे, एहन बात नहि बाजू, नहि तऽ चचा के जे पता चलत तऽ जेहो आबै छै अंगना घर से नहि आबै दियौ। खाली ई बात कर छोड़ू। कहलू की पायल लेबै? पायल? हाँ। ई पायल कतऽ से लेलियै यौ? ए, हमरा खदा में मिलले। खदा में मिलले? हाँ। गे दाइ, गे दाइ। लेबै? ई तऽ चांदी के पायल लागै छै, कहै छै खदा में मिलले। यो कोन खदा में मिलत? ए, उ खदा, उ खदा नहीं है। आहा, मट्टी जामे से चूल्हा पारे। हाँ हाँ, चूल्हा पाले वाला माटि जाहिमे छै काले। की जे माटि बाली सब एलै, चूल्हा पारे ला माटि लै ला, कते अखन गाँव में बियाह शादी छै, कादो लागे के चलते जे छै ऊपरे में खोलि के भूलि गेलै होत। लेकिन एकरा थोड़े पता छै कि चांदी छै। बड़ सुंदर पायल यऽ। लेबै झुनझुना एक खूबे। से तऽ झुनझुन करै छै। हाँ। कहली कि कते में देबै? आ, एगो एगो आधा के दाम दऽ दियौ ने। आधा? हाँ। आधा केकरा कहै छै यौ? अले एगो दालू के बोतल एते एते के दाम दऽ दियौ ने अहाँ। बुझियौ देखे में लाग छै बित्ता भरि के आ कहै छै कि हमरा आधा दारू के दाम दऽ दिअ ने। यो साफ साफ बाजू ने, कते पैसा पैसा बोलू ने, आधा पधा छोड़ू ने। देखियौ एना तऽ 500 रुपया देबै तऽ हम दऽ देब अहाँके। 400 रुपया से काम नहीं चलतै। नहीं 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 नहीं, तब हमरा दऽ दिअ पाइ, हम दोसर हाथे बेच लेबै। हमरा 500 छोज के दिया, छोज के 500। छलै कोटा कले छल उम्हरे जे छै राशनो पानी वाला के दऽ देबै। पायल जे हाथ लागि गेल ओ भी चांदी के 10-12 हजार। लाउ ने ये, लाउ ने, लाउ ने। पायल छै कोइ छै 500 लिया, लेकिन बहुते पैसा अहाँ 500 रुपया। ए, दू छः, कहलहुँ। चारि छः, आ एक पाँच छः। हाँ ठीक है। हाँ। कहलहुँ कि पायल जे पहिरबै तऽ हम फसबै नहि ने? अरे अपने आप फंसि जेतै पायल प्याल में, जखन ते पेलबै तखन ते। पैर में न। आय। कोई हमरा आ कुछ नहि हेतै, अहाँ चिंता किया कऽ लै छी, हमर नाम लऽ लेबै अहाँ। गे दाइ, गे दाइ, कते सुन्दर पायल छै। सोचलियै कि इएह वाला जे छै ने बियाह में पहिर के जेबै, बहिन गाँव राखि आबै छी, अखन अखन नहि पहिरब। ये चुनाला के माय, ए चुनाला। कहाँ एलै अखन तक? छुट्टी कखन ने भेलै? स्कूल से छुट्टी भऽ गेलै? हाँ। अरे तऽ अपन बौआ कहाँ एलै? देखह कम्हर चलि गेलै से नहि कहि। अच्छा आबिते होते, रास्ते पेरा में होते, बुझऽ तऽ ऐते सवेर से कल खाना पीना खेते। कते विद्यार्थी के देखलियै बहुते आबै छलै हे जगह। आबै छलै? हाँ। अपनो बौआ आबिते होते, चिंता किया करै छी? गे हम चलि एलियौ गे। चल एलौ? हाँ। हमर बेटा पढ़ि कऽ चल एलौ, देखै छऽ? हाँ, आइ पढ़ली आइ- नै? ए आइ तऽ सब से बेसी पालिए। सबसँ बेसी कते पढ़लह? ए छले दू हाथ। साढ़े दू हाथ? हाँ। ए, ए, साढ़े दू हाथ कथी होइ छै रे? गे मैं गे हकम गेलियो गे। हकम गेलियो? हाँ। कैला अच्छा हमर बेटा के हमला चाबाची देलकै ना। हाँ। ए, उया के खुची में हम एते जोल से ने दौड़लिए, एते जोल से ने हकम गेलिए। अच्छा नाम गाम आबै छ न? ए हमला सब किछु आबैया। कथी कथी अपन आबै? जिलो के नाम आबैया। कथी अपन जिला के नाम है? ए अपन जिला के नाम नहीं है बिहार। हाँ। अरे बिहार राज्य है, जिला नहीं है। अपन जिला के नाम कथी है? ये मत की नहीं तो तोला तो अपने पढ़ल लिखल छी तू छी पढ़ल लिखल? ओते तऽ नहि छियै। हाँ तो तब केना बुझबी? अरे ए, उएह लाज के ने जिला बनेतै। हो। हाँ। तेहन बात है। हाँ, हम नहि तऽ बाबू, हम तऽ हाँ। बुझबे नहि केलियै। ताहि दुआरे ने हम नहि छी पढ़ल खाइ लिखल ला दुनू दऽ प्राणी, तऽ अपन बेटा के पढ़ाबे लिखाबे छी ताकि कहियो कतौ कोनो धोखाधड़ी नहि हमर बेटा साथे माय गे। कोई कहियो बुद्धू नहि बनाबे। अपन बेटा हम खाना निकालि दै छी किया? माय गे, कहलियौ कि हमरा बादाम आनि दिया खरीद के। बादाम? ओ। से किया? कहलकै चल जी से बादाम खाओ, तुमको यादाश्त रहेगा। ओ हमर बेटा बादाम खेता? बादाम अच्छा, आनि देबै। बादाम पहिले ओ। खाना तऽ खा ले, खाना ककाला निकाल में बाबूओ ककाला में फंसि जाइ छियै, छाला के ककाले बिछैल जाइ छियै। बादाम खेबी तऽ अपने याद रहतौ। चौड़ा पट्टी वाली छियै? के? चौड़ा पट्टी वाली। अच्छा की भेल बहिन, ये की भेल? कहाँ छनि हिनकर बेटा? हमर बेटा हैया छै। शिकायत हम करे छलहुँ जाइ। हँ घर में आराम करैत खाना बनाबैत तऽ हिनकर बेटा गेलन कहल जे पूजा सत्यनारायण भगवान के पूजा है चाची अहाँ घर में। सत्यनारायण भगवान के? अहीं तऽ कहने रहियै जे सत्यनारायण भगवान के पूजा छै। हम? हाँ। अहाँ के घर में पूजा छै? हाँ। अरे पूजा अहाँ के घर में तऽ अहाँ ने कहबै, हम किया ओहि कहबै? बहाने गेलै तऽ आराम करे ला, हम कहलियै करू आराम। हमर पैर में का पायल सुतल छल, खोलि कऽ लऽ कऽ चलि गेल अहाँके बेटा। केहन बात करै छै, हमर बेटा पढ़ऽ गेल छलै। हमरा घर में हम सुतल छलहुँ हेँ, पैर में का पायल खोलि कऽ लऽ कऽ चलि गेल अहाँके बेटा, देखू। गैमिया गेलै, लेकिन हमर बेटा के पढ़ऽ भेजने छलियै हम। हमरा अंगना में भरि दिन छलै आराम करैत सुतल, और हमरा ओतऽ पाहुन सब एलैया से चाची आराम करू, हम कहलियै करू, हमरा की पता पायल चोरा कऽ लऽ कऽ चलि जायत। ना ना, एहन हमर बेटा नहि जाय आइयो। चोर चहार। अपन बुआ तऽ पढ़ऽ ने गेल छलै। हाँ, एहन आइ तक हमरा कोई अपराध अखने केलक। अपन बेटा से हम पूछै छी। बजाउ, अखने अहाँ पूछै अपन छी। बेटा के चुना बजाउ। लाल, चुना। देखो देखो। कहाँ गेलै छोरा? कमर कहाँ घुसि गेलै? देखो। बजाउ। बुझो हम कहै छी पढ़ऽ गेल है, तैं तैं अहाँ भागि घर गेलै। पहुँच गेल छल। तैं भागि गेला घर से। बजाउ, पैर में का पायल कहू तऽ एहनो भेलैया, पैर में का पायल लऽ कऽ चलि जायत हमर। गै मियाँ, गै मियाँ, सुतल में लोक के पैर से पायल खोलि लेतै ई? हम सुतल छलहुँ हेँ से पैर में पायल खोलि की कहै छी, हम तऽ भेजने छलियै पढ़ै लए। कि जो बेटा पढ़ ग नहि भरि दिन हमरा अंगना में छलै सुतल आइए बकर हम आ बजाओ पहिले बेटा बजाओ कहाँ छोड़ा छोड़बै नहीं है कहाँ मौगी छपटा बात कहि देलकै आबि के आय बेकार ले हम पगला जाब तऽ मालबो गलत पकड़ेबे कथी तू पकड़ेबे कथी निकल ले बाहर रे निकल ले बाहर तू ये देखियो आइ तो आर दुनू के आयल अछि बाप रे बाप निकल निकल निकालू रे कथी रे कथी के अपराध दऽ रहल हम छलहुँ सुतल हमरा तू पढ़ गेल छलियै? हम पढ़ गेल छलहुँ सुतल घर में रुको रुको पढ़ गेल छलियै कहू हाँ, हम एकरा। तऽ पढ़े ले गेल पढ़ गेल छलियै हाँ तऽ चाची के पायल कखन चोरी केलियै कोन चाची के एहि चाची के ए हम कखन चोरी केलियै हमरा कहिया अंगना केलियै गेल छलहुँ सत्यनारायण भगवान के पूजा छै पूजा छै करैत करैत चलि गेलहुँ हमरा ओए! पैर से पायल खोलि के चलि ए गेलहुँ रे छोड़बा हम साँझ तऽ बज तखन के हम चलि गेलहुँ हम अलामो काम केलियै भरि दुपहरिया हमरा अंगना में अहाँ कहलहुँ सुतै पढ़ छी जाइ छी सुतै तू छी पढ़ आ पायल हाँ, पहन हाँ, के पढ़ गेल छलियै अढ़ाई हाथ पढ़ लियै तू यहाँ हाथ पढ़ लेबै सर तो चबासी देलकौ सर चबासी देलकौ सब के ठकि लेलकै। लटका दियो लटका दियो मार दियो हम इएह काम तू करबै इएह काम घरटा कर ए, छोड़ दियौ छोड़ दियौ नहि मारियौ कथी छोड़ के भैंस के दूर भऽ गेल की हम छोड़ के ए, मार के बचाब ना। लेकिन बौआ पैर में का पायल तू खोल के की केलौ से की कहू कहली पायल रे हम कहे चललियै पायल कहाँ है? हम चाची के लिए खाइ छी हम ए, नहीं चललियै हमर क्रिया नहि खो तो अपन क्रिया मैं के क्रिया खो कहाँ पायल बस पायल कहाँ है पायल पायल कभी तू कभी पायल की बौआ पायल की केलौ कहि दियौ हमरा भेजै छी पढ़ै देलियै हैं? बेच देलियै ककरा हाथे बेच देलियै पायल ककरा हाथ रे चुलपुती वाली चाची ने है ओकले बाप हाथे रे बाप, बजाओ तो कतै बेचलियै? कनिया हुनका पाँच बजाओ सौ में 500 में हाँ। तोरा कौन इएह काम तू करै छी हुनका बजाओ ने हुनका बजाओ। इएह काम करै छी रे यौ के कहै छियै बहिन हुनका बजाओ हम परेशान छी एकरा से हम कहै छी कहू ना ई छोरा पढ़त लेकिन पढ़नाइ लिखनाइ छोड़ के चोरी चपारी बाप रे करनाइ बाप। हुनका बजाओ पहिले देखू तऽ कनिक आई चुलपुती वाली के ने किरण धिया पुता पायल खरीद लेलकै यो हां केहन है एहनो कहीं भेला घर जा दे बजा के लाओ मुड़ी के ठीक छै हम बजेना जल्दी बजे ने ले आओ जाओ लेने आओ ओकरा बजा के लाओ कौन है कथी कौन है कथी सब हम फेर देबो तो हम उतार देबो पीछे पीछे यहन बेटा से बिन बेटे के हमरा बिना औलाद के रहब हाय यहन कहूं भेल का आइ हमरा घर से हम सब कहै छी हम सब नहि छी पढ़ल लिखल लेकिन बाल बच्चा के पढ़ेब आ से बाल बच्चा एहन बिगड़ल चोर के रखने छी घर में शिक्षा नीक दियौ एने शिक्षा दै छै चबसी देहो चबसी देहो ना चबसी देहो ले पहले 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 अपन पहले अपन पहले अपन देखू तऽ बाप रे हमर 10,000 के पायल 500 में बेच देलकै गे में देखियौ। गई में देखै छियै देखै छी ई 500 में बेचलकै पायल देखू तऽ ये सुनपुती वाली है केहन छी अहाँ ये की भेल ये बच्चा सब पायल छै तऽ खरीदै छी अहाँ पायल अब बात नहि आता नहि लोग कुछो लेकिन बच्चा सब से पायल खरीदै छै 10,000 के अपना पायल बच्चा के नीक संस्कार न दैया एकर बेटा हमरा जाके ठकि लेलक की चाची हमरा पायल जे छै मटखोनमा में मिलल आ ई पायल अहाँ लऽ लिअ हमरा पैसा दिअ ओहो की आधा के दाम दिअ अरे आधा तोरी के के। अपना बेटा के संस्कारे ने अपन 500 रुपया लिया पायल ला हिनकर पायल से हिनकर पायल पायल ला जल्दी एही चलते कहै छै जे आदमी दोकान से लिअ आ पकिया बीर दै छै आ इम्हर उम्हर से जे लै छै तऽ इएह सब होइ छै जेना हम धोखा ये खेलियै। अहीं जे सही रहती ना तऽ जेना हमर बेटा लऽ कऽ गेल तऽ हमरा पूछैत अरे तऽ हमरा की वाली मालूम? अहाँके बेटा लऽ कतऽ के पायल ले पूछा हमरा साथ लेकिन पुछली अहाँ नहि अहाँ सोचली 10,000 के सामान हमरा 500 मिले फायदे में छी के के देखियौ तऽ कते फायदे में छी लिअ लिअ तें ने हैया धोखा खेली आ पैसा अहाँके पायल। बेटा कते छलक बाज से सोचलियै अरे ओकरा दऽ दिअ हमर पायल दऽ ओकरा तऽ हम सुधारबे करबै पहिले पायल हम दिअ तऽ मानै छी कि अहाँके पायल हम दऽ देब ओ पायल तऽ अहाँके हमर रखले आ अहूँके घरमे गलती भेल ने अरे हमर गलती एहि चलते हम तऽ कहलियै केओ लए लेतै तऽ हमहूँ लऽ लै छियै तेनाहिते अहाँके होइत पहिले पायल दऽ दिअ हमर हँ पायल दऽ दिअ पायल लऽ एखन पायल। हम लऽ के नहि लिए घर पर छै हम लऽ के आबै हँ छी तऽ झूठ लऽ बजबै अहाँ अरे हम लऽ के आ रहली हन अरे झूठ बजबै संगे पायल होत लग देखा अरे पैसा नहि छै कहाँ पायल ओ पायल हम लऽ के आबै छी हम लऽ के आबै पैसो रखू हम पायल लऽ सोचि के के राख लग घर में बक्सा पेटी में हाँ 10,000 के सामान सामान एकरा 500 मिल गेल तऽ बड़ चिकन आँय? इएह सब करै छी इएह पढ़ाइ बोलै छै कथी? इएह करै छी अखन तक तोरा कुछो नहि लगलौ हँ। एने चोर के- बान्हि कऽ मारबै एकरा बान्हि कऽ नहि खाना देबै नहि पीना देबै भूखले टटा देबै मारि देबै सब ई सब भूखले हिनकर काज छनि हिनकर इएह ने बच्चा के संस्कार दै छथिन हम बढ़िया की करिए अहीं के कैल धैल है सबटा हम तऽ चाहै छियै सही बात पढ़ि लिख के आगे हम बढ़े सही कहै छी जेहने बाप आ तेहने बेटा 9 के बाप आ 9 के बेटा दुनू के दुनू बिगड़ल दुनू बकरिए चरौतै अहाँके हम जेहलम कऽ देब जेहलम ए, ई सब की बाजै छी केहन केहन पल्ला में हम पड़ गेली हेलो ये कनिया पायल देखू तऽ बाप रे बा दैया के दैया इएह हमर पायल चोर छलै चुहार बेटा छै तकरा नीक ये संस्कार दाइ नहि दै गे। छै उनटले हमरा पर पड़ि गेल सएह कहू देखू तऽ तऽ कनिक एहनो अन्याय भेलैया बुझलियौ कनिया लिअ अपन पैसा हम लेने छली तब ने दोगली अगर जे दोसरा हाथे बेच दिते तब कतऽ से अहाँके मिली उनटे चोर कतबाल के डांटे चलै छी हम अपना बच्चा के सम्हारे ने केकरो नहि कहबै बहिन ये बड़ बदनामी होत हमर कथी कथी चोरापट्टी वाली के बेटा केहन चोर चोहार है गोर लाग के से तऽ हम बुझलहुँ लेकिन ओकरा बैसा कऽ ओरिया कऽ बढ़िया से संस्कार दियौ ई सब सब अहाँके गलती गार्जियन के गलती सही होइ में छै हमरे गलती है आब लेकिन एकरा सुधार को हम रहबै बच्चा सुधार के के नहि केओ किछु कहत ने अहीं दुनू प्राणी के गलती देत रहबै लोक। करतै की केहन बाल बच्चा के देखू संस्कार तऽ देने आइ हमरा घर से ई खीरा चोरा के लऽ गेलै काल्हि तऽ हमरा घर से हीरा चोरा के लऽ गेलै हमरा घर में भरल रहैया सोना चांदी सही सब बात कहै छी लऽ कऽ चलि जायत हम हीरा की के चोर करब दिन हीरा के चोर बने सही बात कहै छी माफ कर देत ठीक छै लेकिन ओकरा संस्कार दियौ बढ़िया आइ हमरा तऽ हम केस कऽ दैतहुँ हे बहिनी एहन काम नहि करू हे एहन काम नहि करू बड़ नीक कहलकै ना नाम बड़ नीक गिना हमरा कहलकै हम नहीं गलबे ये जेल जेबा नीक होतौ ना। हमरा दुनू के पकड़ के लाके जेल में नीक लगतौ तोरा नहीं इहा चाहै छी नहीं। रे डकैत बनबे डकैत तू आगे भविष्य के डकैत बनबे तू हम हम नहीं गलबे हम नहीं गलबे डकैत बनबी हे नहीं सरदुआ टुनकी वाला कहीं के नहीं तन आय हम कहै छी हमर बाल बच्चा पढ़त लिखत लेकिन नहीं कते तमसा रहल छौ कोनो अथी नहि छौ शरम नहि छौ कोनो आँय कने नीक चीज सीख तो आब पढ़ै लिखै लए कहै छियौ ने इएह सब करै लए कहै छियौ कई दर्शक बंधुके ठीक छै बाबू आइ दिनसँ नहि ने करबी ना बहुत बड़का गलती के लिए बाबू जे हम पढ़ाई लिखाई छोड़ि के आ चोली डकैती कऽ लगलियै ठीके कहै छै आब की हो छचकलाइ बाबू अले एक माय बाप अपना बाल बच्चाके लेल की की छपना देखै कि हमर बाल बच्चा पढ़ि लिखके आगाँ बढ़त आ ओ बाल बच्चा नहि पढ़तै लिखतै तऽ माय बापके की गुजरतै आँय आ ओ बाल बच्चा जाके चोरी डकैती करतै तऽ ओहि माय बापके कते बड़का बेइज्जती हेतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब आले जे माय बाप कहैया ओकरे बातके पालन करियौ ई नहि चोरी डकैती करै लए चलि जइयौ।